नमस्कार प्रणाम, हम छी रवि कौशल। आइ उपस्थित छी पुनः अपन यूट्यूब चैनल रवि कौशल पर। और अहूँ सब आउ हमरा संगे हास्य के रस में स्नान करू। और आइ सुनबै छी बिहार के विधानसभा चुनाव के भऽ रहल है, तऽ हर जगह चुनाव के रैली निकलि रहल है, हर जगह चुनाव के प्रचार प्रसार भऽ रहल है। तऽ हमहूँ सोचली किया नहि अपने सबके बीच किछु एहन राखल जाय चुनाव पर। तऽ हमहूँ आइ पान दोकान लग छलियै, पान खाइ छली, तऽ देखलियै दू चारिटा उम्र दराज इंसान सबके आपसमे बतियाइत, बिहारमे केकर सरकार बनतै, कोन निर्दलीय पार्टीके उखाड़ल जेतै, कोन पार्टीसँ एहन बिहारसँ उखाड़ि कऽ हटायल जेतै। तऽ हमहूँ नीक लागल, तऽ हमहूँ एहिपर सोचलियै अपने सबके बीच किछु राखू। आउ सुनबै छी। राजनीतिके मतलब से होइ छै कि जतऽ बात बात पर लात चले ओकरा कहल जाइ छै लोकसभा, आ जतऽ बात बात पर हाथ चले ओकरा कहल जाइ छै ग्राम सभा, आ जतऽ सब सुने 1 बजे ओकरा कहल जाइ छै शोक सभा, आ जतऽ कोइ नहि सुने सब लड़े ओकरा कहल जाइ छै भारतके विधानसभा। राजनीति तऽ अहाँ सब बुझिते छियै, कहलकै सत्ता रानी खेलै छै केहन केहन खेल, आ कुर्सी हित में नेवला करे साफ समेल, जबकि आखिर दुनू आपस में बैरी होइ छै, जानी दुश्मन। तऽ भाई ई राजनीति छै, हियाँ सब चलै छै। ई तऽ भऽ गेलै कटहगर गप। आ हमरा सन सन इंसान अगर बजै तऽ एहन एहन कटहगर गप नहि ने बजबै, सब कटहगर गप छै। आउ अपने सबके हास्यके बीचमे लऽ चलै छी। और एकटा छौड़ा अपन बापके कहलकै, बाबू हो बाबू, कहलकै बाज ने रे, हमरा नेता बनऽके यऽ। बाप कहलकै रे बुढ़बक छै, अभी एतनिए टाके छै आ नेता बनबै? कहलकै नहि, हमरा नेता बनऽके यऽ। कहलकै ठीक छै, देखै छी 2 मंजिला पक्का मकान, एहि पर चढ़ि जो। छौड़ा सरसँ चढ़ि गेलै। बाप कहलकै कूद जो। छौड़ा कहलकै ओ बाप छा की कसाई एकटा चढ़ा देल है, आब तऽ कुदाबे लागी चाहै छ। कहलकै तू कूद ना, हम तोरा पकड़ि लेबो। और आ कूदले। छौड़ा जे कूदले तऽ बाप 2 डेग पीछे हटि गेलै, आ 2 डेग जे पीछे हटि गेलै तऽ छौड़ा मुँहे भरे खसले। कहलकै एक बाप छकी कसाई कोन जन्म के बदला लेला हो। कहलकै नहि बुझली बुआ, ई राजनीति के पहिल अध्याय छै जे अपन बापो पर विश्वास नहि करबाक चाही। बात निर्दलीय के छलै तऽ निर्दलीय पर हमरा याद अबैया जे एकटा इलेक्शनमे जे गाड़ी सबके चेक होइ छै, ओहि गाड़ीके चेकमे एकटा रिक्शाके चेक होइत रहै। तऽ रिक्शाके जे चेक होइत रहै तऽ रिक्शावलाके जे है पुलिसवा तऽ रिक्शा तऽ चेक कऽ लेलकै, ओकर जे है लुङ्गी पकड़िके खोलि देलकै। लुङ्गी जे खोलि देलकै तऽ ओ रिक्शावला देखलकै, पुलिसवा देखलकै ओकरा डोरिया झण्डावला नहि अबैए, झोरिया अथी झण्डाके पार्टीके झण्डाके जे डोरियावला पैंट ओ सिए ने। तऽ कहलकै रे तू किस पार्टी का है रे? तऽ रिक्शावलाके मालिक हम लालू पार्टीके छी। कहलकै साइड हो। दोसरके तऽ रिक्शा, दोसर रिक्शावलाके रिक्शा चेक कऽ लेलकै। आब रिक्शा जे चेक कऽ लेलकै तऽ ओकरो पैंट लुङ्गी खोलि देलकै। लुङ्गी जे खोलि देलकै तऽ ओकरा देखलकै केसरियावला। कहलकै रे तू किस पार्टी का है रे? कहलकै मालिक मोदीजी पार्टीके छियै मालिक, बीजेपी के। तऽ कहलकै साइड हो। दोसर जे छलै तेसर, ओकर तऽ रिक्शा चेक भेलै। रिक्शा चेक होबऽके बाद जे ओकर जे लुङ्गी खोलऽ लगलै तऽ कहलकै मालिक हमरा छोड़ि दिअ मालिक। कहलकै तू किस पार्टी का है? कहलकै मालिक हम कोनो पार्टी के नहीं छी, हम तऽ गरीब आदमी छी मालिक। कहलकै जल्दी जल्दी बताओ तुम किस पार्टी का है? कहलकै मालिक कहलहुँ ने हम कोनो पार्टी के नहीं छी। पुलिस जे चेक करै छलै पुलिसके शक भेलै कि एहिमे भऽ सकैया बम पिस्तौल हथियार रखने होय जे ई मना कऽ रहल है। ओकरा पर जे भेलै पुलिसवा 4टा पुलिसवा राइफल धऽ कऽ तानि देलकै। आ जे राइफल तानि देलकै तऽ पुलिस ओहि रिक्शावला कहलकै मालिक लिअ देख लिअ मालिक, हम कोनो पार्टीके नहि छी, हम तऽ निर्दलीय छी। लुङ्गी खोलि देलकै। हँ, राजनीतिके चक्करमे आपसी मतभेद नहि बढ़ाउ। पता चलत कि अगल बगलमे बियाह है, कोइ भोजने पर नहि बोलेलक, व्यवहार हटलै न्योता कटलै। हे जाइत जाइत घड़ीमे इएह कहि दै छी कि वोट जरूर खसाउ, अपन उम्मीदवारके जिताउ आ अपन जनमत करू और वोट दियौ, अपना उम्मीदवारके जितबियौ। नमस्कार।